टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपने के स्वागत है। हम ज्योति। शुरू करी मंत्री योगेश भट्टराई के कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री योगेश भट्टराई के कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल छनि। सामाजिक संजाल मार्फत मंत्री भट्टराई अपना के कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल कई जानकारी दिलथि। शुक्र दिन साँझ बुखार एलाक बाद मंत्री भट्टराई शनि दिन स्वाब देने छलथि। शनि दिन अपन रिपोर्ट पॉजिटिव आयल मंत्री भट्टराई जानकारी करौलनि। हाल धरि हल्का बुखार बाहेक दोसर कोनो समस्या नहीं देखल गेल ओ उल्लेख केने छथि। ओ अपन संपर्क में आयल सबके सतर्क रह आ कोनो समस्या देखल गेल त परीक्षण कराबऽ आग्रह केने छथि। कर्मचारी सब संग विगत में भेल समझौता कार्यान्वयन नहीं केलक कई धनुषाक रमदैया स्थित जानकी मेडिकल कॉलेज शिक्षण अस्पतालक आकस्मिक बाय के सब सेवा सब बंद कयल गेल अछि। कर्मचारी सबके निरंतर आंदोलन के कारण मेडिकल कॉलेज के आकस्मिक बाय के सब सेवा सब विगत करीब 2 हफ्ता सब बंद रहल अछि। कर्मचारी सब कॉलेज प्रशासन विरुद्ध धरना बैसलाक बाद आकस्मिक बाह्य के सब सेवा सब बंद भेल कर्मचारी हक हित संरक्षण संघर्ष समितिक संयोजक उमेश यादव जानकारी देने छनि। कॉलेज प्रशासन विगत में केने समझौता सब एखनो कार्यान्वयन नहीं कयल गेल कहैत कर्मचारी आकस्मिक बाह्य के सब सेवा सब आसिने 12 गते सब बंद केलक अछि। ओ सब कॉलेज अपना सबके विगत 6 वर्ष सँ संजय कोष 5 वर्ष के 10वीं खर्च आ नियमित तलब भत्ता देबऽ पड़बाक लगायत के मांग सब रखैत धरना में बैसल छथि। विगत में बेर बेर केने सहमति सब अस्पताल पक्ष कार्यान्वयन नहीं क उल्टे पुलिस प्रशासन लगा कऽ अपना सबके धमका कऽ बाध्य केने आ मजबूरी में आबि कऽ आंदोलन में उतरऽ पड़ल संयोजक यादव बतौलनि। एहिसँ पहिने भादो 15 गते ओ सब कॉलेज के शैक्षिक प्रशासन में तालाबंदी समेत केने छल। भादो 26 गते मेडिकल प्रशासन के वरिष्ठ अधिकृत दयानंद झा कर्मचारी विरुद्ध जिला प्रहरी कार्यालय धनुषा में उजुरी देलाक बाद 31 गते दुनू पक्ष बीच विमर्श भऽ कऽ 3 बुंदे सहमति भेल छल। सहमति अनुसार आसिन 1 गते से कॉलेज के ताला खोलि कऽ सेवा सुचारू करबाक, आसिन 4 गते हर हिसाब करबाक, आसिन 30 भीतर कर्मचारी के सब समस्या समाधान करऽ जेका कॉलेज प्रशासन आ कर्मचारी सहमति पत्र में हस्ताक्षर केने छल। मुदा सहमति अनुसार कार्यान्वयन कर पड़बाक में कॉलेज प्रशासन हर हिसाबे नहीं क उल्टे आसिन 11 गते संघर्ष समितिक संयोजक यादव के पूर्वाग्रही तरीका से स्पष्टीकरण पूछलाक बाद 12 गते से जानकी मेडिकल कॉलेज शिक्षण अस्पताल रमदैया के 115 गोटे कर्मचारी आकस्मिक बाह्य के सब सेवा बंद क निरंतर धरना में बैसैत आयल अछि। सरकार कोरोना महामारी के कारण एहि वर्ष के 10वीं दियाबाती लगायत के पाबनि मनाबऽ लेल मापदंड सार्वजनिक केलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय नियमित प्रेस ब्रीफिंग के क्रम में पाबनि तिहार मनौनिहार सबके लेल मापदंड सार्वजनिक केने छथि। सरकार जारी केने मापदंड पालना नहीं केनिहार व्यक्ति के सरकार संक्रामक रोग एन 2020 अंतर्गत कार्यवाही करत जनाओल गेल अछि। 10वीं तथा अन्य जतरा तथा पाबनि में प्रसाद तथा टीका सकधरि वितरण नहीं करब मंत्रालय आग्रह केने अछि। टीका तथा प्रसाद वितरण कर पड़ल त कार्यक्रम में परिवार के एक गोटे मात्रे सहभागी होब सकभरि आयोजक के घर में प्रसाद वितरण कर पड़बाक मंत्रालय उल्लेख केने अछि। मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम सकभरि घर के परिवार मात्रे बैस क पाबनि तिहार मनाबऽ लेल आग्रह केने छथि। पैसा के कारोबार करैत काल विद्युत माध्यम के प्रयोग करऽ पड़बाक मापदंड में उल्लेख अछि। एहि वर्ष सकभरि कोनो कार्यक्रम सब आयोजना नहीं करऽ सेहो आग्रह कयल गेल अछि। यदि करय पड़ल तऽ कार्यक्रम सब भेल आयोजक पर्याप्त स्वास्थ्य सुरक्षा मापदंड अपनाबऽ लेल आग्रह कयल गेल अछि। टुडे समाचार में बेर भऽ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यसपालि आउन नमिल्ने भयो आमा। अँ यो दसैँमा निधार खाली नै हुने भयो। दसैँमा निधार खाली राख्न हुन्न नि बाबु। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै नयाँ साथी बनाउँदै रिसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोको फन। चोको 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 फन। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइजवाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। केही पिउँ कि? कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। तानसेन ओपिसी सिमेन्ट। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। अब बाकी के प्रसंग। सर्लाही के प्रमुख जिलाधिकारी सुरेंद्र पौडेल के कोरोना संक्रमण पुष्टि भेलाक बाद जिला प्रशासन कार्यालय सर्लाही 5 दिन के लेल बंद करबाक निर्णय कयल गेल अछि। सर्लाही प्रमुख जिलाधिकारी आ प्रशासकीय अधिकृत लगायत कार्यालय के 6 गोटे कर्मचारी में कोरोना संक्रमण पुष्टि भेलाक बाद रवि दिन से 5 दिन धरि के लेल कार्यालय बंद करबाक निर्णय भेल अछि। कोरोना महामारी के जोखिम न्यूनीकरण करबाक उद्देश्य के संग रवि दिन से आबला आश्विन 30 गते धरि के लेल जिला प्रशासन कार्यालय से सब सेवा सब बंद करबाक निर्णय कयल गेल प्रशासकीय अधिकृत राम प्रमोद यादव जानकारी देलनि। एहि अवधि में शांति सुरक्षा आ विपद व्यवस्थापन बाहेक के संपूर्ण सेवा सब बंद रहल बतौलनि। बंगाल के खाड़ीक उत्तर पश्चिम भाग में रहल निम्नचापीय क्षेत्र के प्रभाव पूर्व नेपाल में रहल अछि। हाल प्रदेश एक लगायत देश के पहाड़ी भूभाग सब में आंशिक बदली रहलाक बादो देश के अन्य स्थान में सामान्यतया मौसम साफ रहत। बेरिया प्रदेश 1, प्रदेश 2 आ बागमती प्रदेश में आंशिक सामान्य बदली आ बाकी प्रदेश में आंशिक बदली रहत। प्रदेश 1, प्रदेश 2 आ बागमती प्रदेशक 1-2 स्थान में हल्का वर्षा के संभावना रहल जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा अनुमान केने अछि। आइ राति देशभरि आंशिक सामान्य बदली रहलाक बादो सामान्यतया मौसम साफ रहत महाशाखा जनौने अछि। अब एकटा खेलकूद समाचार। Indian Premier League IPL cricket में रॉयल चैलेंजर्स बैंगलोर 4 जीत निकालक अछि। राति साबिक उपविजेता चेन्नई सुपर किंग्स के 37 रन से हराबैत बैंगलोर 4 जीत निकालक। दुबई अंतर्राष्ट्रीय दुनू अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम में बैंगलोर देने 170 रन के लक्ष्य सहित जवाबी बैटिंग के चेन्नई 20 ओवर में 8 विकेट गुमाकर 132 रन मात्र बनाब सकल। चेन्नई के लेल अंबाती रायडू सर्वाधिक 42 रन बनौलनि। तहिना नारायण जगाडीशन 33 रन जोड़ैत सेन वाटसन 14 आ कप्तान महेंद्र सिंह धोनी 10 रन बनौलनि। बैंगलोर के लेल क्रिस मोरियस 3 विकेट लेलथि। वाशिंगटन सुंदर के नाम में 2 विकेट रहल। एहिसँ पहिने टॉस जीत कऽ पहिल बैटिंग केने बैंगलोर 20 ओवर में 4 विकेट गुमा कऽ 169 रन बनौने छलथि। बैंगलोर के लेल कप्तान विराट कोहली अभिजीत रहैत 90 रन के अर्धशतकीय इनिंग्स खेललथि। शिवम दुबेले अभिजीत 22 रन जोड़लनि, तहिना देवदूत पडिक्कल 33 रन जोड़ैत वाशिंगटन सुंदर 10 रन बनौलनि। आरोन फिंच 2 रन में आउट भेलासँ एबीडी विलियर्स 0 रन में आउट भेल। चेन्नई के शार्दुल ठाकुर 2 तथा साम करन आ दीपक चाहर 1-1 विकेट लेने छलथि। जीत संगे बैंगलोर तालिका के 4म स्थान में रहल अछि। बैंगलोर 6 खेल में 8 अंक जोड़ने अछि। 6ठम स्थान के चेन्नई के ई 5म हार अछि। 7 खेल में चेन्नई 4 अंक जोड़ने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।